खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर गहनक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। कतऽ गेल छलियै? बाजार गेल छलियै। अच्छा। ली, देखियौ तऽ ई। कथी है ई? देखियौ ने यहाँ। देखिए। हाँ। ई तऽ साड़ी है। साड़ी है। केहन लागल से कहू। कितने बढ़िया बुट्टा है, बाप रे, बड़ नीमन साड़ी है यो। पसंद भेल? बहुत पसंद। ई साड़ी अहीं के लागी है, देखी तऽ। यो एना है यो। आ बाप रे। गजब लगे यहाँ पर, गजब। अहाँके लगे। पसंद तो गजब लागबे करते ना। आयो। कहू। अहाँ हमरा से कते प्यार करै छियै से हमरा बिन कहले हमर सारा इच्छा पूरा करै छियै ने। कैला कि अहाँके दिल आ हमर दिल के तार जुड़ल है। अहाँके दिल वही धड़के ना, एहसास हम करै छियै। जेनाकि डायरेक्ट कनेक्शन ना। डायरेक्ट से कनेक्शन। हमहूँ बुझै छियै, लेकिन बड़ नीक साड़ी है। बड़ नीक है ना? बहुत नीक। आ मालूम है, अहाँ पर एते छजी है, हम दोकाने में बुझि गेलियै कि अहाँ पर कते बढ़िया लगतै। एक बात कहिए? कहू। भगवान अहाँ सन घरवाला सबके दे। एक बात कहू? अहूँ सन घरवाली भगवान सब कोई के दे। सच? रे दर दुनिया में अहाँ सिवा आ माय सिवा हमरा है के? हमरो तऽ अहाँ आ माय सिवा के है, कहू ने? बस। क्यों नहीं? अहाँ के तऽ मानबे करब हम, माय के माय। मानबे करब। से आ कथी कहै, सुनू ने। कहू। हमरा कहियो काल कते डर होइत रहे है। कैला? अहाँके हमर जोड़ी के केओ नजर नहीं लगा देते एहिके लेल। रे हमरा नजर लगाबे देते? जे आदमी के घर वाली जते प्यार करी है, पूरा दुनिया के, पूरा औरो परो के नजर एक तरफ, अहाँ के नजर एक तरफ। से तो पता है, लेकिन है पड़ोसी है ना, पड़ोसनी सब। तो सब अहाँ पे ये ना ताकित रहे ना, मोन तो करे कि ओकर दुनू आँख निकल। ताकत दियौ ना। रे अहाँ जब हमरा एते प्रेम करै छी ना, तऽ ओकरा सबके नजर कोनो काम नहि करती हमरा पर। से कैला तऽ कि बुझल हम है। कैला कि हम अहीं से प्रेम करै छी। हमरा बुझल है। बहुत प्रेम करै छी हम। हम एते प्रेम करै छी, शायद उ बात हमरो नहि बुझल है, जते प्रेम हम अहाँ से करै छी आ माय से। सच? मालूम है, हम कभी काल बहुत टेंशन में रहै छी। कैला, कथी भेलै से? टेंशन में एहि लागी रहै छी कि यदि हमरा भगवान न जाने कि काल्हि हम किछु भऽ जाय, हमरा मरि जाय, तऽ अहाँ सबके की होतै? चुपू, देखो, ओहन बात आइके बाद कहियो नहि करब, कहि देलियै। अहाँके कुछो होतै, आँय, अहाँके कुछो होतै ओहिसँ पहिने भगवान हमरा मारि दुख। से तऽ हम बुझै छी। जे रास्ता से यमराज जेतै ने अहाँके लिए ला, ओही रास्ता में जाके हम ओकर पैरा रोकि देबै। ओहन बात नहि करू ने। हम सावित्री जगह अहाँके यमराज से बचाएब। के कथी कऽ लेतै अहाँके तऽ? ओ बात हम बुझै छी कि अहाँ हमरा से कते प्रेम करै छी। वास्तव में जे आदमी के घरवाली एते प्रेम करै छी, ओहि व्यक्ति के कुछ नहीं होते, हमरा विश्वास है। सही बात है। सही बात है ना? अहाँ खुश छी ना? एकदम खुश छी। एते निमन साड़ी जो ला देलियै हँ। चलू ना खाना खाइ लए। खाना बना लेने? हाँ, खाना बना लेने छी। चलू, आइ खाना बना लेने छी, जाके खा लेब आ ताहिके बाद ई साड़ी पहिन के अहाँके हम देखायब होतै। कते निमन लागै छै। ठीक छै, चलू। चलू। ली, इधर वो लाओ ना खाना। या, लाबै छी कनि देर। भूखो बड़ी जोर से लागल है। कहने चली खाना बना लेली तब? बना लेने छली, कार में टाइम दालि भात आ साग। हाँ, दालि भात साग आ अथी के मिर्चा के चटनी है ना। सुन तऽ, आ माय कहाँ है? माय भीतरे है। माय। आई रूम में है। ये माय। कथी कहै छै? इमहर आ तऽ। कथी भेलो? कला रहै छै सुतल, माथा उथा दुखाइयो? नहि, ओनाहिते छलियै घर। ले बैठ, खो। नहि, तू खा ना, हम नहि खेबै। खो ना तू, तू न खेबै तऽ हम खेबै। बैठ ना, हम खेने छलियै। हमरा जोरे खो। खैने छलै तकर की मतलब? खाही पड़तै, हम बैठे हाँ। छी, तू खो ना। नहि, तू खो। खा लो ना बेटा, इतने प्यार से कहे तू खा ले छै ना। ककरो बेटा नहीं हमरा कहे बहुते इतने मते प्यार। लागी हम बाहर रहै छी, टेंशन रहे कि तू खैले कि न खैले, ओहिना तो तोरा रहै छै मन खराब। बाबू ना खा। खो ले, अहूँ जाउ ने, खाउ ने। अहाँ सब खाउ ना, अहाँ सबके खाए खाए देखी से हमरा मन के बड़ शांति मिलै है। अभी के युग में बेटा तोरा सुनके सरवन बेटा होते देखो ये लोग के तो देखै छियै आइ बियाह कऽ के अबै है आ काल्हे घरवाली लऽ कऽ तर ऊपर भऽ जाइ है आ घरोवाली घर के नाक बना दे है, लेकिन हमर पुतोहु, पुतोहु नहि हमर बेटी हबै, आ तू तऽ हमर लाडला बेटा छेबे कयल छै। छोड़ न दोसर के बात, जे जेहने शिक्षा तू हमरा देने छे ओहने शिक्षा ने हम एकरा देबै। हाँ रे बाबू। आँय? हाँ बेटा। तोरा सन माय के है ये गांव में? अरे बेटा, हम तो अपन कर्म के लियो, कर्तव्य के लियो, ओकरे फल तो तोरा भगवान हमरा देलकै ना तोरा रूप में, आ ओहने हमर बेटी है। हे my, आँय? बाप रे बा, ओहि दिन मठियानी वाली काकी के देखलियै, बाप रे, अपन पुतोह के कते किटाइन किटाइन गाय पड़ै छलै, आ ओ सुनलियै तऽ हमरा अहाँके याद चलि एलै। बाप रे बाप, हम कहलियै हमर माय कते नीमन है। दूर छोड़ ओकर बात। घर परिवार में एहन मिल कर रही कि एक दूसर के लागी जान दऽ दही लोग। हाँ माय, सही बात कहै छी, सही बात तू कहै छी। हम बुझै छियौ माय कि तू हमरा सबके कते मानै छै। बाबू तऽ छोटे रही तऽ मरि गेलै, तऽ बाबूके तऽ बाते छोड़, लेकिन तू हमरा सबके कते मानै छै से हमरा सबसँ बेसी बुझाइए कोइ नहि बुझि सकैए। ओही से कहै छियौ ना, परिवार में हिल मिल के रहे पड़े। आ बात बात पर तू जान देवे वाला बात नहीं कर माय, तू जे एना जे बैस ने जान देवे वाला, जान देवे वाला बात हमरा नहीं निमन लगैए। एकटा बात कह, बेटा पर कोनो विपत्ति एते जान दिया के बाद तऽ महतारी सहन कर सके है? कोनो माय नहीं सहन कर सकते। रे, ओहन अयबे न करतै, तोरा सन जकरा माय रहतै ओहन बाते न भऽ सकैए, ओहन समस्या न आबि सकैए। आ जान आ मान वाला बात नहीं कर, छोड़ छोड़, जब ओहन समय एते तब बुझल जेतै। हाँ। हाँ, छोड़ू उ बात सब, जान जान वाला बात छोड़ू, खाना खाओ। अरे दे। हाँ, भात लऽ के। प्रसाद। हाँ, लऽ के आबू। रे माय, हमरा तऽ पेट भरि गेल। ले फोन कनि आरो। खाना लेकिन कनिया बड़ बढ़िया बना रहे। मालूम है, एकर खाना हमरा बाहरो में याद अबैत रहे। भऽ गेलै न धरी न बेसी। ले, एकर खाना हमरा बाहरो में याद अबैत रहे। बगे का हमर कते भूखल छल, खा खा खा। आइ साग बड़ बढ़िया हम बनेलियै ना। हाँ, बड़ टेस्टी छौ। दाल ला दे माय। नहीं नहीं बेटा, भऽ दाल गेल, दाल। हाँ, भऽ गेल। आइ अपने लागी राखब तो सब हमरे आ माय के नहीं खिया देबै। एकर आदत है, हमरा सब हाँ। के खिया तो अपने भूखले भूखले रहि रहि जाय। नहीं तऽ हमरो भूख लागल छलै, हम कहलियै पहिने माय अहाँ खा लै छी तब हम खा लेबै। होते बेटा, होते। गे माय। आँय? आब न खियो तू हमरा से, बहुते खा लेली। ई पहिले खो कनी के भात। हम्म। तू नहीं खाइत रहै छै तो। बाबू बाबू, कते बुढ़िया कुछ कुछ के खिबी छै। ले खो, भऽ गेलै। पेट में जगह न हुआ, तू को नहीं खाइ छै, हमरा हमरा खा खाय के मन नहीं छलै तऽ हमरा जबरदस्ती केलहे। केना करी बुढ़िया? खाउ ना खाउ, कनके तऽ है तऽ या खत्म भऽ गेलै आब। अब न हम कहबू बस ले। अपना उठा ले। जा my, हाँ। तू कैला बहारे छी गे ई सब? केना बाहर छी तू अंगना बाहर ले लिअ कनिया रहै करिते तऽ हम कनि हमहूँ कऽ लै छी ए तऽ तू बाहर छै अभी तऽ की भऽ गेलै बाहर ले अपने घरके तऽ काम है तू बाहर छै आ छाती फटी हमरा कैला छाती फटाबै छौ तू न न तऽ तोरा के कहै छौ काम करे काम घर में करे वाला ना है कोई से तू एना कहै छै अरे हमर बेटियो करिते रहै है कहाँ ई है कहाँ अरे अहाँ नहि देखै छी जे माय बाहर छी कतऽ रहै छी अहाँ जा ये माय के देख दो हम कहले आबै छी कनका आराम करके माय बाहर तऽ की भऽ गेलै आगे कोने छली ने काम उम नहीं करेला जब कहै छौ पुतहु जे काम नहि करेला तऽ तू काम बात केना ने बुझै छी काम तू नहि कर अच्छा ठीक है बाबा हम काम नहीं करबे ले भेल आब नहीं पीतो नहि पिताइ छी ले पैसा धर ले माय पैसा हौ तोरे पैसा हौ तोहर बेटा के पैसा हौ धर हे भगवान ई हमरा देल होगा हाँ तऽ केकरा दिए हे भगवान एहन परिवार सबके दे दे। हे भगवान हमर हमरो उम्र हमर बेटा के लग जाए हाँ, हाँ माय अरे आजकल के बेटा तऽ तेहन होइ है कि बियाह होइते सब चीज अपना घरवाली के थमा दे है लेकिन एकटा हमर सुगना बेटा छै सरवन कि कमा के अयला तऽ हमरा देला हम देली न तोरा तऽ बस रख आ उ अहीं के अधिकार है तऽ अहीं के ने हाँ देतै आ उमर हमर उमर ओकरा लाग जाए ओकर से नहीं सोच माय बुझले ना ले हम अबै छी अपन पैसा के जे कर करबे से करिहे तू अरे हमर बेटा अरे तोरा लगी तऽ हमरा जान हाजिर है रे ठीक ठीक है माय ले आ तू माय के देखबे काम धंधा आ काम धंधा तू नहीं करिहे कुछ नहीं करऽ दही कनिया के केला डांटे छी बेटा सुन ना हम अबै छी अहाँ जाओ आराम करू हम